चुनापुर झुनापुर से एले जीजा लकैयाल छलै बर्गर पिज्जा ऐ मछली खुआई देबै ना कुछ बोलते तऽ गरियाई देबै ना। हे भौजी, कते नीक लगै जखन तऽ जीजा सब आबै तऽ नहि। अहाँके तऽ राधे जीजा के गरियाइयो आ चाहे कुछो करियो। अच्छा, किया तऽ दुलारू साली छियै ने जीजाजी के। तऽ किया नहि असगरे छी साली में तऽ कहै छै एतबो नहि करबै हम। आँय, हाँ, हाँ, हाँ। दुनू दीदी के शादी बियाह भेले गेलै अपन अपन सासुर, लेकिन एगो बात है, अगर सास में दीदियो सब रहतै तऽ आओर नीक लगतै ने। बड़ा नीक लगतै। तोरा दुनू अकेले अकेले भागि कऽ आबि गेलै, बस दीदी सबके छोड़ि देलकै। आँय? अहाँके जे बियाह हेत ने तऽ अहाँके दूल्हा आयत तऽ हम छानि छानि कऽ खियाएब, अहाँ नहि रहबै तऽ। अरे वाह, अपन दूल्हा के साथे हम अयबै। हाँ, सही में कहै छी। अहाँके भरोसा नहि ने अपना भौजाई पर, कहीं हमर घर लग चलि जाय तऽ फुसला नहि लेबै की ये? जा लकड़ी कहीं के नहीं तऽ एहन कोनो बात नहि, अगर कहबै तऽ चेहरा तक छोड़ो देब। के दाइ के दाइ। ओहि जी का नहि छियै हम। ई भुजिए मसाला पिसले बढ़े जी का ना। हाँ, मसाला। कियाकि करगर के बनेबै आ दुनू के हम सार के दुनू के हम पेट खराब कर देबै, दुनू के पेट खराब कर दे। ये कॉफी ई ना है कि डिब्बा ले लेके खेती में दौड़े लगे दुनू जीजाजी। उ सार सब लगा छलै बर्गर पिज्जा तऽ हम मछलिए कहले खिया दै छी की। हाँ। ओकरा से कोनो कम छी की अपना आइए सब? फोफी। हाँ। अपना सब मछली तरबो करै छियै, बनेबो करै छियै रोटी, अभी तक जीजाजी सब नहि एलै, कतऽ गेलै ये? चार रुपये कहल सारू चार आ फाड़ देबै। चार रुपये कहल सारू चार सबको फाड़ देबै। बुझियौ। आ बीच में कोई बजेगा ओकरा गरियाई देबै। आ जे बीच में दारू पी के आबि गेलै भौजिया। गरियाई देबै। जा जा जा। ए सारू सारू का भाई? ये बुझिए। तेरी माँ मारो साला मार देंगे हम। या जीजा। मार देंगे। हाँ। या बड़का जीजा, या छोटका जीजा, अहाँ दुनू लड़ के किया आबै छी? या दुनू को पिया के, अरे दुनू को मूड बना के आया है, मूड दुनू को बना पिया के चल गेलियै। के कहला पी के आबै ला? हमरा सारू पिया दिया है बेटी। सार के तो पिया दिया है बेटी, चीर झगड़ा देंगे। नहीं। आपको फाड़ देंगे। हाँ भाई। अहाँ सब एली ससुराल क्या में घूमे औकात लेकिन है रे ना साला? बाबा। आपको क्या औकात है? औकात है कर उठवा। क्या औकात है? हाँ। टोला पड़ोस के लोग सब सुनते तऽ की कहते, घर के जीजा? आपको छोड़ देंगे। हाँ। अरे सीधे गोली मार देंगे। अरे कैला झगड़ा करै छी दुनू? हरिया है पर गोली ले बा, ले देखलियै? हाँ? ई दुनू जहिया एक बेर टकराइ तहिया एहने करे है के। या या छोटका जीजा। हाय या या। देंगे हम। मार फाड़ देंगे। मार देंगे ये सालों का हम। अरे कैला मार देबै अहाँ सबके? क्या है आपको हंसुआ दिपा के सार के गंद फेंक देंगे हम। चुप रहो। गंद फेंक देंगे, गोली मार देंगे। क्या पूछिए? कथी छोड़ू? ये हमको गोली मारेगा। आइयो, देखियौ तऽ अहाँ दुनू के खातिर हम बाजार गेलहुँ, लड़की भऽ कऽ मछली लऽ कऽ अयलहुँ, मछली बना रहल छी, कहलियै अपन हमर जीजा खेतै। ना। अहाँ दुनू कतऽ से पी कऽ आबि गेल, ड्रामा करै छियै? ऐसा बात हमको बोल दिया। हाँ? हमको औकात नहीं। हाँ? औकात नहीं? साला का मन करता मैं नहीं बस साला हमको औकात नहीं है, क्या चीज में सामना करिएगा? कर लीजिए सामना। हमर बात तऽ सुनबै? आइयो पहुना हुआ करबै अहाँ सब। नहीं साहब, क्या बोलिएगा आप? गदा ना, हम क्या करता है, क्या बोलिएगा? एते दिन पर हमर नन दोस्त अबै छै, हम कहलियै कि मांस मछली ला कऽ बना दै छै, खतै पीतै। आय एते दिन पर अइले यहाँ एहने काम करबै, पी खा कऽ झिलेबै, टोला पड़ोसा के लोक हमरा थू थू करत, क्या करबै? हाँ, बेसी क्या से आबै थू छै, थू करेगा? तऽ खुदे लड़ै छै। अरे हाँ, की करू हम, की करू, कुछो नहीं पूरा। क्या कहते हैं, हमको कर याद दिया ये हम कितना मानते हैं बड़का साहब। अरे दुनू एके जगह रहै छी, एके जगह उठै छी, नहीं। बैठै छी, खाइ छी, पियै छी, आ दुनू लड़ि लै छी। अरे ओकरा क्या बहिन के ओकरा हाँ, बेटी। हाँ, हाँ। हाँ, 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 जा, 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 जा। ये दाई के ना हमरा रात दिमाग खराब है के घिना देलक ठंडा के दिन में बजर बजर खसुआ सब लुटी लगौना सब आँ? के हम है के दैया के दैया हां कनको बात नहीं बुझै है क्या इहो नहि टपे देबै एकरा सबके कहियो अंगना घर आँ? इहो कोनो लीला तमाशा भेलक सासु रोवे है खाए है पिए है मौज मस्ती करे दुनू लड़ाई करे हां सारू अरे सारू सारू हाँ कपड़ा सब लेता गया यार लता गया तो क्या हो गया लता गया अरे सारू ये हमरा बुझाता है दारू कनी कनी उतरने लगा है चलिए तब से पीते हैं क्या गया खैनी है खैनी दे हमको पापा खैनी खींचा है। है सारू भाई सारू भाई क्या देखिए सारू सारू दोनों भाई होता है भाई से तो हमें करता है भाई दुख और सुख में आप हमको नहीं साथ दीजिएगा हम आपको नहीं साथ देंगे तो देगा तो देगा कौन हाँ? कोई नहीं दे सकता है सारू में सारू नहीं दीजिएगा तो कौन देगा लाइए मैच झाड़ देते हैं लाइए गंदा हो गया कमरा सब सबटा गंदा हो गया देखिए सिल्क वाला पेंट में देखिए कितना गंदा लगा लिए सारू गला मिलिए गला मिलिए अरे ये सब तो छोटा छोटा बात है भाई हाँ? ये सब होता रहता है ये फोफी दाई दुनू आदमी के उठा बजर हम करे छले ये आ देखो तो बजर खसल मछली लेली से एकरा घिना के पूरा कपड़ा लत्ता भिंगा देलक आ गला मिले है यार अरे मेरे शहर में ऐसा छोटा छोटा बात होता रहता उल्टा है है करेगा सीधे खेने में तो जाता है कोई अथी नहीं रह दियो दुनू के बजा नशा उतरले ना तै दुआरे आब शांत हाके हां उतरले आ ना खाइ ने तेरा झोला पकड़ के दुनू के भगबै छियै नौटंकी डरामा कर देबै हां नौटंकी डरामा कर के कर देबै नौटंकी बाज कहीं के नहीं कर के साले जी साले जी बाल्टीन चालंगना मांगला ले ओ बाल्टीन छले रानी ने सुनो माछ हमर बने। घर है मोर है तो रहे दो ना रहे दे I I love you अरे छोड़ कर रहो ना आप जवाब है डार्लिंग कॉफी सरोजनी जी आप लोग जवाब है हमरा नहीं बोल फेंक देबो तमाम गुलाबी तो हर गाल बोल क्या सारू हाँ, तनी सरोजनी के मछली हाय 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 अरे जहाँ पे दू गो नंदोस रहे रहेगा ऐसा नंद अथी चूल्ही में जाए जर जाए मर जाए बाजार खत्म घिना देलक टोला पड़ोसा के हाय हाय अरे क्या करिएगा सरोजनी अरे ये कॉफी देखिए आज हम जो चाहते हैं आज पहिले गरिया के घिना के आ तब मनावे जाइ छियै आँय सारे जी भग जाओ I love you don't touch me I love you sweetheart बिल्कुल एकदम हीरोइन लग रही हैं आप बुझियो हाँ क्या बात है क्या कुर्ता या पेरे आ फोन भी नहि बुझलियै हीरोनी कहाँ पर के लगै छै अहाँ खजूर पर चढ़ल छियै आ हम तार पर वही पर के हीरोनी लगै छियै साले जी गोजर खसुआ सब माछ लाइए चार गो पीस हमको दीजिए सारू भाई एक कुर्सी पर बस दीदी फोन केने छलै बस। जाओ आ चार गो दीदी सारू फोन केलकै कहलकै कि कि अहाँके बहिन उहरि गेलै हैं? क्या बात करती है साले जी क्या बात कर रही है हैं? ऐसा काम करवे नहीं करेगी मेरी बहन नहि नहि अहाँ दुनू के नहि रहै के हटू क्या बात करती है जा पकड़। माछ बन रहा है ना माछ पाहुन, खा कोई बात नहीं, माछ खा के पाहुन, जाऊंगा पकड़ू ना देखिए आ, पाहुन साले अहाँ जी दुनू पहिले निकलू साले बड़ नौटंकी केने जा साले जा जी चल जा माछ भात खा के हम माछ भात खा खाइ के के माछ साली भात। जी। निकलो निकलो जाउ निकलू घिना आबै है के घिनो नहा सब साले जाओ निकलो सारू भाई हाँ बुझ गया केना किए यो बाप ईटा के के। आलुआ 440 बुझियो बेकारे बाप के आलुआ पी लेलू हैं आ जोश में तो खूब पी लेलिए पीबो केलू तऽ लिमिट में पीबक चाही एना हो हल्ला नहीं करे के चाही हाँ बुझियो झूठो में साली जी आ सरोजनी भरक गेलै कना न भड़केगा बुझलकै अपना दुनू गोटा के रियल में मारि कऽ लेलकै लेकिन ये एहिमे सोलहनी अपने से कोई गलती छलै से से तऽ सब्सक्राइबर बाबू झूठ कहै छियै यौ कोनो कर कुटुमैत आ जाइ छी तऽ पी खा के एना हो हल्ला नहि करू हो हल्ला केलासँ की होइ हइ अपन बेइज्जती तऽ भेबे कयल इज्जत प्रतिष्ठा तऽ गेबे कयल लेकिन साथ साथ जकरा ओतऽ गेलियै ओकरो इज्जत प्रतिष्ठा मिट्टीमे मिल जाइ छै एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम दुनू सारू भाइ केलियै बुझलहुँ चलू चलू रातो राति निकलि जाइ छी।